Hello guys, welcome back to my channel Sushma blog Bihar. और की हाल यऽ अहाँ सबके ई मैथिली ब्लॉगमे। और हम आयल आबि गेल छी अपन नैहरा यानी अपन मायके। तऽ एतऽ ने छी हमर बड़का पप्पाके घरवास गृहवास। तऽ नया घर बनल यऽ तऽ ओकरामे जे पूजा भए रहल यऽ तऽ चलू अहाँ सबके देखा रहल छी बैक कैमरासँ। ठीक छै, चलू फिलहाल अभी हम वीडियो बना रहल रही बैसके। देखियौ हमर मम्मी पप्पा नहि यऽ एहिठाम तऽ मोन नहि लागि रहल यऽ। देखियौ हम रूममे छी, एतऽ टी वी यऽ, टी वी एना झाँपल यऽ। देखियौ सब किछु केना लागि रहल यऽ, यानी एकटा रूम खुला यऽ। सब रूम खोलिके की करबै, क्योंकि मम्मी सब नहि छै तऽ सब रूम खोलना साफ करना 2 दिनके लिए रहिए कऽ साफ कए कऽ की करबै, फेर तऽ घिनेबे करतै। ओहि लए कऽ नहि खोललहुँ यऽ रूम सब। तऽ देखियौ केना लागै छै सुन सबपर, देख लियौ। आओर हे देखियौ उत्तरके हमर नहि देख लियौ रूम सब केना लागि रहल छै। भए गेल 8 साल। ई भए गेल बिचला रूम और ई भए गेल भगवती के रूम, यानी इसमें भगवान यऽ। भगवान नहीं, भगवान तो डराम यऽ। फिलहाल इसमें जो भी छै अपन घर में लोग पूजा पाठ के लेल राखै छै तो उ सब यऽ। और इधर भए गेल बाथरूम, एतऽ वॉशिंग मशीन सब लागल रहै, सारा कुछ यऽ बाथरूम अंदर, बहुत बड़ा बाथरूम है। और ई यऽ किचन, सब में ताला लॉक यऽ। और इधर देखा रहल छी ई भए गेल अंगना और ई भए गेल सीढ़ी। और आब हम चलि रहल छी हम अपन जस्ट ई जे यऽ बरंडा, ई छोटकी चाचीके हिस्सामे यऽ, यानी हमर छोटका चाचाके। और जस्ट उ मकान देख रहल छियै ई वाला, जस्ट ई वाला तऽ ई बड़का पप्पाके छी। हमरा से जे हमर पप्पा से जे पैघ पप्पा छै उ बड़का पप्पाके मकान छै। तऽ चलू देखा रहल छी अहाँ सब, ब्लॉगमे बनल रहियौ। बड़का पप्पाके मकान चलू देखा रहल छी घरवा। बड़का पप्पा बड़की मम्मी सब हमर पूजा पर बैठल यऽ और गृहवासके पूजा शुरू भए गेल यऽ। तऽ हमसब हम देखियौ वीडियो बना रहल छी। तऽ ई वीडियो जे यऽ बैक कैमरासँ मतलब जे छै ऑडियोसँ दए रहल छी हम अपन वॉइस, किएकि एक बेर वीडियो डाललहुँ तऽ कॉपीराइट आबि गेल, पता नहि किया, पता करऽ पड़तै आखिर कॉपीराइट किया आबि जाइ छै। तऽ देखियौ एहने पूजा पाठ भए रहल यऽ। आओर चलू अहाँ सबके रूम सब देखा रहल छी। और एतऽ कलश सब जे बैठायल यऽ ई सब यऽ। ई बरंडा ई भए गेल किचन बड़की मम्मी के। और अभी बढ़िया से कोनो काम फिनिश नहि भेल यऽ, धीरे धीरे सारा कुछ भए जायत। पूजा पाठ भए जाइ छै तऽ शान्ति भए जाइ छै ने, ओहि लए कऽ पूजा पाठ भए गेलै तऽ आब धीरे धीरे सारा काम हेतै। और एकटा रूम ई भए गेल और फेर भए गेल जे छै ई बरामदा। और एकटा रूम देखबे करलियै जे हम पूजा भए रहल अइ। ई भए गेल दहलीज बाहरके लेल और डेराके लेल आबै जाइके रास्ता। ई भी बरामदा भए गेल। ओहि साइडमे रूम यऽ, सॉरी अहाँ सबके नहि देखेलहुँ बढ़िआँसँ ओ रूम। और ई भए गेल हमर सबके द्वार। हाँ हे यऽ रूम यऽ जे मौसा जी सुतल छै हमर। और उ बड़का पप्पाके द्वार भए गेल बजरंगबलीके पीछामे। और बाकी ई सब द्वार हमर सबके पूरा यऽ पप्पाके एतऽ से ओतऽ तक पूरा द्वार। और ई बजरंगबलीके मंदिर छी। और देख लियौ हनुमान जीके, वीरबली हनुमानके, बजरंगबलीके। ओना हम ताला लॉक रहए तऽ खोलि कऽ नहि देखेलहुँ, बाहरेसँ देखा रहल छी। ठीक हमर छमको भाभी देख लियौ नया नया साड़ी पहिर कऽ छमकि रहल यऽ। जएह साड़ी नया पहिरे लए छै तैं तऽ एते काज कए रहल छै, नहि तऽ घरमे घुसकल रहतियै, कहतियै हमरा बुते नहि हैत किछु, हमरा बुते नहि हैत किछु। एकटा हमर ई भौजी यऽ बड़की, एकर नीचाँसँ लए कऽ ऊपर तक एकर बहुत लम्बा भए गेल। तऽ वीडियोके यहीं एंड करै छी और मिलै छी दोसर वीडियोमे, तब तकके लिए बाय। आओर ज्यादासँ ज्यादा हमर वीडियो देखब आओर शेयर करब। बाय। केहन लागैए ई साड़ी? साड़ी देलै हमरा बड़का पप्पा, बड़की मम्मी, ओतयसँ हुनकर घरवास छियै पहिर सबके देलै कपड़ा। बाबू सबके ही बहुत अच्छा अच्छा कपड़ा देलै। बाबू सबके काल्हि पहिरायब कपड़ा, फेर काल्हि देखायब अहाँ सबके वीडियोमे। Bye bye.